प्यार न कर। आइ भर के लिए तू कदरी प्यार तू कर। गाना गाना छोड़, पहले ई बताओ बियाह दान कहिया करबै हमरा से? गे बियाह तऽ करबे करबै, ई तऽ काम काज तऽ हमर मजबूरी है। 500 रुपया तोहर आ 500 रुपया हमर, दुनू मिला देबै तऽ हो जेतै 1000, बुझलिही? सच में? 1000 जे रोज कमेबै तऽ खाता खोलेबै, बैंक में जमा करबै। देख कजरी, की? बहुत जल्दी हम तोरा से बियाह करबौ। सच आ बियाह करे के बाद बच्चा हेतै, बुझली? आ बच्चा के बाद जे है परिवार बढ़तै, आ परिवार बढ़े के बाद संसार बढ़तै। सच में? अरे रे सुरमा भोपाली खानदान के। हाँ मिस्त्री जी। रे तोहर संसार बढ़तौ आ हमर दबाल कहिया बढ़तै रे? रे अपन परिवार बढ़बै छै आ संसार बढ़बै छै, हमर दबाल के कहिया बढ़तै? आबै छी मिस्त्री जी। चलिया। चल। जहिया से ई छौरी के रख लेली हन काम पर, तहिया से सब छौड़ा सब जाय दोक्षी में लऽ कऽ चलि जाइ है आ खाली अपन परिवार बढ़ावे के चक्कर में लागल रही है। ओहि के चक्कर में हमर घर के देवाल नहीं आगा बढ़ रहल है। लिया मिस्त्री जी, लिया। रे सरवा रे, पारासन के तोहर देह लगै है, एक कहीं ईटा लऽ कऽ एला है, हैं? तऽ की करे मिस्त्री जी, एगो लेबै तब ने फेर कजरी साथे जेबै अंदर में खुपची में। ओ एकटा ईटा लेला एक घंटा पर फेर जो तू एक फेर चिपक जाइ है। हाँ, अहाँ धीरे धीरे जोड़ैत रहू, बुझलिए? हाँ। हम दुनू आदमी फेर गेली आ फेर तो अहाँ हल्ला करबै तऽ हम चलि आयब। ओ यहाँ दुआरे तो दुनू का रखलिया उहर हम हैं? जाइ छै तऽ एक घंटा घुसिया जाइ छै अंदर में आ हम हल्ला कर रहलियै, चिकर रहलियै, ढाकर नहीं। आय नीचे जो आ 10 गो ईटा उबि के ला। देखियो मिस्त्री जी, हमार देह में ओते ताकत नहीं है। ये 2 महीना पहले बियाह भेल, करे जे हमर फक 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 कर रही है, बुझलिए? हेम पुष्पा कहलिए जे खरीदबे, जे अहाँ पाइ 2-3 दिन से रोज दे नहीं रहल छियै तऽ हेम पुष्पा केना ये तऽ खरीदबै? काम हमर बढ़ नहीं रहल है ना, तोहर पाइ बढ़ा दियौ रे, पाइ बढ़ा दियौ। तऽ ताकत होतै तब ने 10 गो ईटा उबबै। जो ईटा लगा आइ छौरी कचरी। उस्ताद, हमर नाम कचरी ने कजरी नाम है। आ जा हौ का नाम कचरी आ चाहे कजरी, तू एतऽ रह हमरा संगे, सूता पकड़। हे जो रे, नीचे जो, नीचे जो। एक जुग पर जे एगो ईटा लबै छै घुसका कऽ, हैं? जेना बुझाय फोफी वाला करे जा हौ। आइ पकड़ के दिया पकड़। सूता मिला वहां पर मिला सूता। कच्चे धागे है ये प्यार के निशानिया, तेरे बिन, तेरे बिन मैं जावांगे कजरी जान के, तेरे बिन मर जावांगे कजरी जान के। मिस्त्री जी, आई ई क्या अहाँ हुआ की रे? कऽ रहल छी? अहाँ क्या तऽ हुआ? हमरा कहै छै जे परिवार बढ़बै छै कोना में, अहाँ की कऽ रहल छी ऊपर में? अहूँ परिवार बढ़ाबै छी या संसार बढ़ाबै छी? अरे तुम नहीं जानेगा, जहाँ संगीत चलता है ना, धुन बजता है ना, कुछ गाना होता है ना, तो काम आगा बढ़ता है। तुम का समझेगा रे, तू का समझेगा? तो दुनू आदमी सूता में सूता पकड़ के सटि के। हैं? तू नीचा में था तो काम गड़बड़ा रहा था, यहाँ काम हो रहा है। सूता में एक रंग मिलाएंगे तब ना ईटा चढ़ाएंगे दीवार पर। सूता मिलाबै छै कि अहाँ अपने सेटिंग में लागल छी? ऐसा कोनो बात नहीं है कजरी। हाँ। हम कोनो बेजा बात कहा है तुमको? नहीं, ठीके कहै छै। हाँ? तो चल तो हमारे साथ नीचा की। है, नीचा कहाँ जाएगा? यहाँ काम हुआ नहीं, कहीं जाएगा? हाँ, चल, सीधा हम बगल। तोरो संगे काम करबो, चल। हाँ चल, दुनू आदमी। ए, चल, ए, ए, चल, अरे नीचा चल। किया जाता रे? नीचा किया जाता? दुनू आदमी लऽ के एबै ने ईटा। दुनू आदमी लऽ के मिस्त्री हम छी के तू छे रे? हैं? तो नहीं लऽ जे छोड़ दू। जे जे हम कहेगा से से तू करेगा। तू नीचा जाओ, नीचा जाओ तुम। हम जाइ छी नीचा, ठीक? हाँ, कजरी रहेगा मेरा साथ में तब ना काम आगा बढ़ेगा। ठीक, हम जाइ छी नीचा ईटा लागे। मेल फीमेल रहता है तो दीवार धड़क दे ऊपर बढ़ जाता है, आ जाता है पारा नहीं तो दे है आ फक फक करता रहता है, एगो ईटा उठा के लाता है नीचा से लगा लगा इतना। हाँ कजरी। हाँ। बाबू जिंदे हो तो है? मरि गेलै, तभी तऽ काम करै छियै ने। आ मम्मी कहाँ रही है? मम्मी बूढ़ छै, घरे पर रहै छै। आ, घरे पर रहै छथिन? हाँ। ठीके है। अच्छा, क्या बहिन छ तू? दू बहिन। केहन लगैया हमरा संगे काम करे में? ठीक लगै छै। आँय? कोनो खराब करब काम करबै तऽ कोनो खराब लगतै थोड़े। नीक लगै है ने गे? आँय, हमरा संगे रहबही तऽ दुनिया के रुपैआ होतौ, बुझाली? सबके लेबर के निकालि देबै, लेकिन तोरा परमानेंट रखबौ हम, बुझला? सच में? 400 दै छै ने ओकरा? हाँ। तोरा हम 600 देबौ। से केना? आ हमरा संगे ओवर टाइम काम करैत रह। तू जे रहै छै ने तऽ काम हमर घिचाइ है ऊपर। केना घिचाय अहाँके काम? आँय? केना घिचाय? रे, जेना भात में दालि रहै है तऽ सुट सुट खाय में नीक लगै है, तहिना मेल के संगे फिमाल रहबाक चाही। तऽ हम कोनो भात दालि थोड़बे छियै। वएह बुझलिही ने, तखने काम में टाइट से मन पकड़ू लगै ना। है। हैं, आ मकान के तेहन हम बना देबै, तेहन शाइनिंग देतै ई मकान कि लोग जे है देख कऽ चन आबि जेतै ओकरा, बुझली? हाँ। ताहि दुआरे तू जे हमरा संगे परमानेंट रह। धागा मिल रहलौ हन, धागा मिल रहलौ हन। कुछ कोटा आब तूहू जाने लगले हैं गे कजरी। जानै छै कुछ कुछ। ठीक है गे। ए, ईटा लाना ये रे मांगला। हाँ। हरवा देखी नीचा में की करे है। एतऽ ईटा खत्म भऽ गेलै आ देखी एक घंटा गेलै, एखन तक ईटा लऽ कऽ नहि आयल हन गे। देखी ने, जल्दी गे। जा छी, देख के आबै छी। जल्दी ला ना, आ फेर सेट नहि जाइए दुनू अंदर में। जस्ट जा छी, जस्ट आबै छी। जखनी तखनी काम जे हमर रुकि जाइ है। आँय, एकटा जाइ है तऽ एकटा अबै है। कहाँ गेलै रे? ई भान से कहाँ गेल हैं? कहाँ गेलै? ओ सब मिस्त्री पागल है कन, बुझली ही? हम तोरा साथे कसम खेल छौ न जे परिवार बढ़ेबो, संसार बढ़ेबो। सुन ना, जल्दी ईटा लऽ के जाइ रे तू ऊपर। नहीं, हम तोरा कसम खेल छौ जे परिवार बढ़ेबो, संसार बढ़ेबो। फेर घुसा जेतौ। ए, ए, कहाँ छै रे? मसाला मिला रहल छी। मसाला मिलाबै छै तऽ पानी कमे दिहे। एकदम कमे देबै। नहि तऽ मसाला छरहर भऽ जेतै तऽ ईटा मे नहि सेट करतै। ठीक है मिस्त्री जी, अहाँ जेनाहिते कहबै तेनाहिते हम करबै। रुखे रखी है। पूरे एकदम सुखले रखबै। जल्दी ला, लेट भऽ रहलै हन। ए, जल्दी जल्दी मसाला मिला। ला ला ना रे। भऽ गेलै मिस्त्री जी, कनिके बचल है, कनि मिला लै छै तकर बाद। जल्दी ला। चल चल। अखनी सब नापि कऽ रखने छी, अखन तक तू नहि लेला हन। काम में बड़ ढिलाई भऽ रहलौ हन। एहन रहतै तऽ काल्हि से नहि अइहे। रे कहाँ छै रे मंगला? आइ रे बाप, आ सरवा की करै है? छौरी गेल से ओतै सटि गेल। ई जखनी जखनी जे है काम में नीचा भेजै छी, दुनू जाकऽ कोना में सटि जाइ है। ताहि दुआरे जे है ईटा में सीमेंट नहीं सेट करैत रहे है। कहाँ धरे? ए मंगला, आही रे बाप, काम ना कहलियै जे ई रंगल में तखन से की करै है? अरे अरे ए छतिया सरवा, बड़ा तू सटल रहे, सटल रह, सटल रह। मिस्त्री जी, की कर रहल छी? की कर रहल छी रे? तोरा सन सन लोग के सेटरिंग नहीं जना सेट होय है, तहिना सेट कर रहे हो दुनू के। सटल रह। मिस्त्री जी, की कर रहल छी बा? की कर रहल छी है? हैं, पूछ रहल छौ तखनी तनी कहैया मसाला मिला रहली हन। आ मिला, हम बेलचा से दऽ रहली हन बालू। मिला खूब। छोड़ू नहीं मिस्त्री जी। मिला न रे। बाप रे, मिस्त्री जी, छोड़ नहीं, ऑपरेशन कराबे पड़त। आय तोरा बाबा सिर उखाड़ देबौ या। बाप ले। हमरा ठके चलले हन घरवा, ठेकेदार से पंगा नहीं पड़लौ हन तोरा। आ फाटि गेलै यौ।